नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। अखन हमरा सबके छी बीच मधुबनी लोकसभा क्षेत्र के चुनाव 20 तारीख से हुआ जा रहल है, 20 मई के हुआ जा रहल है और तमाम तरह के उम्मीदवार सब अपना बीच में छनि। अखन कुल 12 टा उम्मीदवार छनि, जाहिमे हमरा सबके बीच लोकप्रिय उम्मीदवार विकास कुमार महासेठ जी छनि। हिनकासँ बात करब और जानकारी लेब। हालांकि हिनकर चुनाव चिन्ह बसपा से छनि और हाथी छाप हिनकर चुनाव चिन्ह छनि। कहीं ना कहीं बात करब, सर से बात करब। सर, पहिले के अपने के स्वागत है मिथिला सिटी न्यूज में। रवि जी, अहाँके नमन छै, नमस्कार। अहाँ जे एहिठाम एलियै ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। सर, चुनाव लड़के, वो लोकसभा चुनाव लड़के आइडिया केना हेतै? देखियौ, जेनाकि अहाँ जानै छियै, अहाँके ऑडियंसो जानै छै कि गत 2.5-3 साल से हम समाज सेवाके काजमे जुड़ल छलियै आ जुड़ल छी आ रहब। पर ई आभास भेलै कि अपन व्यक्तिगत स्तर पर जे काज करै छियै ने, तऽ ओ छोट काज रहतै। आर मधुबनीमे समस्या एतेक पैघ छै कि बड़का बदलाव लाबयके दरकार छै। तऽ ताहि दुआरे हमर ई सोच छै कि एहिठामसँ केनाके जनप्रतिनिधि बनके जाउ आर जे जे अपन स्तर पे जे काज कर रहल छी ओहिमे भारी विस्तार केनाके लाउ। तऽ ओहे लेल हम लोकसभाके चुनाव लड़ रहल छी। सर, जहाँ एक तरफ चुनौती के अगर बात होय तऽ एक तरफ जहाँ महागठबंधन, दोसर तरफ भाजपा और तेसर बगल अहाँ छियै, तऽ कहीं ना कहीं एकटा भारी भऽ जाइ छै। बहुत ही जे पॉजिटिविटी एकटा देखल जाय तऽ कनि भारी लगै छै। की लगैया एहिमे अहाँ कतेक चुनौतीमे अहाँ उतरबै खड़ा? देखियौ, अहाँ तऽ ठीक कहलहुँ कि 12 टा उम्मीदवार छै। जे जे मेन कॉम्पिटिशन छै ओ 3 टा उम्मीदवारमे छै। हम छी आर राजदके कैंडिडेट छथिन आर वर्तमानके सांसद भाजपाके कैंडिडेट छथिन। तऽ तीनूमे हमर जे जे पोजिशन छै ओ आगाँ छै, एहिके हमर पूरा विश्वास छै। कारण बतेबै। देखियौ, जे अशोक जी छथिन, वर्तमानके सांसद, भारतीय जनता पार्टीके जे सांसद जी छथिन, हुनकर विरुद्ध बड्ड आक्रोश छै पूरा पूरा क्षेत्रमे। किछु काम नहि करलहुँ आर काज तऽ छोड़ि दियौ, लौटके अयबो नहि करला। तऽ एहि दुआरे लोकसभ विकल्प ढूँढै छथिन। दोसर दोसर नंबर नहि कहै छियै, हम कहै छियै दोसर जे कैंडिडेट छथिन ओ छथिन राष्ट्रीय जनता दलके अली अशरफ फातमी जी। तऽ हुनकर विरुद्ध जनताके मध्यमे एगो निराशा छै कि ओ तऽ बाहरी छथिन, बाहरी छथिन। आर जनताके ई निराशा छै कि मधुबनी एते पैघ जिला छै, 56 लाख लोग छथिन एहिठाम आर ओहिमे से एको ठो महिला या पुरुषके राजद एहि लायक नहि सोचलकै कि हुनका ठाढ़ करायल जाय, तऽ ओ निराशा छै। इहे दुनू वजहके लेल हम सोचै छी अशोक जी तऽ निश्चित हारता, कारण हुनकर विरुद्ध बड़का एंटी इनकम्बेंसी छै आओर ओहिके वजह छै। दोसर फातमी जीके विरुद्ध लोक सबमे ई भावना छै कि ओ बाहरी छथिन। तऽ जीत के रहल छै? हम जीत रहल छी। बिल्कुल। और हमर सबके मधुबनियोके जनतासँ अनुरोध करबनि जे कहीं ना कहीं प्रत्याशी जे होय हमर गाँव समाजके बेटा होय, कहीं ना कहीं हमरा सबके बीच रहऽवला आदमी होय। दरभंगावला बात अहाँ कहलहुँ तऽ अहाँ दुनू उम्मीदवार देख लियौ, दुनू तऽ दरभंगेके छै कहीं ना कहीं। आओर हम चाहै छी हमर सबके चाहे भी जनता, चाहे मधुबनीके जनता चाहै छै जे ओकर बीचके बेटा, ओकर समाजके बेटा जे ओकरा बीचमे रहिकऽ एतऽके देख रहल छै, एतऽके जे माहौल देख रहल छै, ओहि बीचके आदमी उठिकऽ ओकरासँ सवाल करै आओर कहीं ना कहीं लोकसभामे जाकऽ हुआँ अहाँ नरेन्द्र मोदीके बीचमे या कोइ भी प्रधानमंत्री जे भी संसद भवनमे बैठल छथि, जे भी महामहिम छथि, हुनका बीचमे अहाँ अपन जन समस्याके समाधान करबै। आओर की अखन कैंपेन कतऽ कतऽ कऽ रहल छै? घूम घाम मतलब दर्शक सबके बीच कतऽ कतऽ जा रहल छै? अहाँके जे प्रश्न छै ओहिकर उत्तर देबयके पहिले छोट एगो कमेंट करै छी। जरूर जरूर। जेनाकि अहाँ कहलियै, केन्द्रमे जे सरकार रहतै ओ रहतै, पर मधुबनीके बात करैवाला कोइ नहि छै। कोइ नहि छै। आँकड़ासँ देखबै तऽ गत 5 सालमे अशोक जी मात्र 24 प्रश्न पुछलखिन हँ, मात्र 24 गो प्रश्न 5 सालमे। तऽ एहिके तात्पर्य ई भेलै कि हम सबके जे समस्या छै ओहिके बारेमे बखान नहि भऽ रहल छै। हम अहाँके माध्यमसँ अहाँके ऑडियंसके आओर मधुबनीके लोकके एहि बातके लेल आश्वस्त करै छियै कि हम निश्चित रूपसँ अहाँ सबके बात देशके सामने रखब। विश्वास ई छै कि अहाँके बात उठेबै तऽ ओहिके समाधान भऽ सकैए। हमसब चुपेचाप रहबै तऽ कोनो दिन समाधान सम्भव नहि छै। दोसर पार्ट ई छै कि अहाँ जे कहलियै कि क्षेत्रमे, तऽ हमर एगो घोषणा पत्र छै, ओहि घोषणा पत्रमे हम कहलियै यऽ कि हम लोग सबके बीच, हमर अपन लोग सबके बीच 150 से 200 दिन रहब और एहिठाम लोगों के बीच समक्ष आर समकक्ष हमर बराबरी में लोग रहता और रह के हुनकर बात सुनब, सुनवाई हेतै तऽ संभव अछि कि समाधान भऽ जेतै। सुनवाइए नहि हेतै तऽ समाधान केना के हेतै। अब अहाँके प्रश्न पर आबै छियै कि कैंपेन केना केना के चलि रहल छै। तऽ हम तऽ नहि किछु तऽ 1 साल से ऊपर से जनसंपर्क में लागल छी। 400 से ऊपर गाँवमे व्यक्तिगत रूपसँ जाके ओहिठामके स्थानीय जो जे लोक सब छथिन हुनकर संग बातचीत करलियै यऽ। हर गाँवमे हर प्रखंडमे हम सबके अपन लोक सब छथिन जे जे ध्यान रखथिन और उन सबके ऊपर ओहि सबके ऊपर जे पार्टी जिनकर हमरा टिकट भेटलै यऽ हुनकर बड़का एगो काडर छै एहिठाम, जे दलितके काडर छै, जे पिछड़ा वर्गके काडर छै और ओहि काडरके बड्ड सपोर्ट भेटलै यऽ हमरा। और अहाँके माध्यमसँ हम हुनका सबके धन्यवाद कहब। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद छै। आर तऽ कैंपेन जे छै ओ तीन लेवल पर चलि रहल छै। पहला हमर व्यक्तिगत संपर्क, दोसर जेनाकि कहलियै बसपा के काडर छै, आ तेसर जे हमसब सोशल मीडिया पर इलेक्ट्रॉनिक मीडिया के तहत हमसब लोक सबसे संपर्क बना रहल छी। सर एकटा आओर हमर सवाल छलै जेकि मधुबनीमे एहिसँ पहिले जे सांसद हमर सबके बीच अशोक यादव नकारल जाइ छै हुनका काजके लऽ कऽ, लोकके पसन्द नहि छै, जेकि लोक हुनका नकारल जाइ छै, कहीं ने कहीं वास्तविक रूप छै। हमहूँ सब क्षेत्रमे जाइ छी, पब्लिक रिव्यू लै छी जे अहाँके सांसद अगर उम्मीदवार छनि तऽ के छनि, तऽ की लगैए स्नेह प्रेम भेट रहल अइ, की लगैए जनता अहाँके पसन्द कऽ रहल छनि, ओ जतऽ जाइ छै आशीर्वाद लऽ रहल छै, की लगैए? देखियौ, अपरम्पार प्रेम भेटलै, अपरम्पार, एते प्रेम कि ओहिके व्याख्या नहि कर सकब। आर हम जनता सबके से के बड्ड आभारी छी कि अहाँ एते स्नेह देलहुँ। आब जे जे एगो समस्या छै हमर, ओ ई छै कि जतेक लोकसँ हम मिललियै, खासकर महिला सबसँ, ओ कहलथिन हँ कि देखियौ जतेक नेता छै ओ जीतके जाबै छै, वे कोनो दिन लौटके नहि आबै छै। तऽ ई जे बात छै हमरो काटै छै कहूँ न कहूँ। तऽ एहिके लेल हमसबके समाधान ई छै कि हमर अपन एहिठाम एगो ऑफिस छै और ओहि ऑफिसमे हमसब जे छी एगो हेल्प डेस्क बनाके रखब, जनताके जतेक समस्या सब छै ओहिके हेल्प डेस्कके माध्यमसँ समाधान हेतै। आर हम जेनाकि हम अहाँके कहलियै 150 से 200 दिन एहिठाम जनताके समक्ष रहब ताकि जनता डायरेक्टली हमसे बात कर सके। ई बहुत बड़का बात छै जे कोइ भी प्रतिनिधि अगर चुनै छै तऽ 1.5 से 2 महीना अहाँके 200 दिन अहाँके बीच रहत, एहिसँ बड़का आओर की चाही। जनप्रतिनिधि एहन हेबाक चाही जे अहाँके मौका पर काम आबै, अहाँके खोजला पर अहाँके बीचमे उपस्थित रहत। एहन जनप्रतिनिधि हमरा सबके सहयोग करबाक चाही वोट दऽ कऽ। कहीं ने कहीं हमरा सबके जनमत एकटा वोट अधिकार अइ सरकार द्वारा, निर्वाचन आयोग द्वारा। एहि निर्वाचनके अहाँ निर्वाह करू आओर अपन कर्तव्यके पालन करू। कहीं ने कहीं हमरा सबके बीच विकास कुमार जी छनि और बसपा से छनि, और हिनकासँ जानकारी लेलहुँ, बात केलहुँ। कहीं ने कहीं नीक लागल। आओर सर, जाइत जाइत की कहबै जे दर्शक सब छनि, जे वोटर सब छनि मधुबनीके, हुनका लेल आखिरी सवाल की कहबै? देखियौ, हमसब त्रस्त छी जे एहिठाम कालके कुचक्रमे जे जेनाकि हमसब फँसि गेल छी, विकास नहि भऽ रहल। तऽ अहाँसब एहि बातके विश्वास रखू, अहाँके माध्यमसँ हम अपन लोकके कहै छियै, विश्वास रखू कि एहिठाम बदलाव हेतै, निश्चित रूपसँ हेतै। बदलावके शुरुआत 20 तारीखके शुरू हेतै। अहाँसब अपन औंरीसँ बटन दबाके बदलाव करू। एहि बार क्रम संख्या 3 पर हाथी छाप पे वोट लगाउ आर एहि बार हमरा जिताउ। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद अहाँके सर, अहाँ समय देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। रवि जी।